लक्ष्य विकासक बुझब फर्ज ओ अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ज। अहिना सुनैत रहू। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। मधेशवादी नेता सब द्वारा नागरिकता बिना मतदाता नामावली संकलन नहीं करक सर्वोच्चक आदेश प्रति आपत्ति। राजनैतिक तिक्तता के कारणे अघन 3 गते संसद में दुखद घटना भेल सभामुख नेवांगक कहब। पार्टीक महामंत्री पदक दावेदार अपने रहल कांग्रेसक नेता सिंहक दावा। अब विकास निर्माण में हस्तक्षेप नहीं होबाक चाही एमाले पोलिट ब्यूरो सदस्य नेपालक कहब। नेपाली कांग्रेसक सभापति द्वारा मनोनयन कैल जावला पदाधिकारी सब में नेता सबके दावेदारी बढ़ रहल समय महामंत्री प्रकाश मान सिंह पार्टी में एकटा पद एकटा व्यक्ति के सिद्धांत लागू होबाक चाही बतौलनि। प्रेस यूनियन नवलपरासी कावासेती में कैने पत्रकार सम्मेलन में बजट महामंत्री सिंह एक व्यक्ति एक पद के सिद्धांत लागू होबाक चाही बतौलनि। कार्यक्रम में बजट सिंह माओवादी एमाले कारणे सरकार गठन होब नहीं सकल आ राजनैतिक अस्थिरता बढ़ैत गेल दावा कयलनि। तहिना माओवादी लड़ाकू सबके सरकारी भरण पोषण सरकार के रोकबाक चाही हुनक कहब। महामंत्री सिंह माओवादी लड़ाकू सबके व्यवस्थापन वाईसीएल के अर्धसैन्य संरचना भंग आ माओवादी कब्जा कैने संपत्ति फिर्ता भेला के बादे शान्ति समझौता कार्यान्वयन हैत बतौलनि। सरकारक दूटा वरिष्ठ मंत्री नागरिकता बिना मतदाता नामावली संकलन नहीं करक सर्वोच्च देने अंतिम आदेश नहीं मानक घोषणा कयलक अछि। आपूर्ति मंत्री राजेंद्र महतो आ उद्योग मंत्री महेंद्र राय यादव सर्वोच्चक आदेश मधेश विरोधी आ पूर्वाग्रही भेल कहैत संघर्ष में उतरक चेतावनी देलनि अछि। नागरिकता नहीं रहल व्यक्ति के मतदाता नामावली में नहीं राखक कहि नेपालक संविधान आ कानून में कतौ उल्लेख नहीं रहल राजधानी में आई आयोजित एकटा कार्यक्रम में सद्भावना पार्टी के अध्यक्ष सेहो रहल मंत्री महतो कहलनि नागरिकता लेने मात्र नेपाली अछि आ नहीं लेने नागरिक नहीं अछि तेहन कदापि नहीं भ सकैत अछि। मंत्री महतो मतदाता नामावली में दर्ता होबक लेल नागरिकता लेबही पड़त अनिवार्य बाध्यता नहीं रहल बतौलनि अछि। निर्वाचन आयोग के निर्णय कार्यान्वयन नहीं भेल त आंदोलन में उतरक ओ चेतावनी देलनि अछि। एहन पूर्वाग्रही आदेश पूर्ण फैसला सचियोनाई उचित हैत कहैत एहन नहीं भेल त मधेशवादी दल सब बीच विमर्श क आंदोलनक घोषणा करब बतौलनि अछि। कार्यक्रम में उद्योग मंत्री एवं तमलोपाक महामंत्री महेंद्र राय यादव सर्वोच्चक आदेश मधेसी विरोधी रहल दावा कयलनि अछि। मधेसी दल सब संग निर्वाचन आयोग कैने सहमति कार्यान्वयन एखनुक समाधान अछि ओ बतौलनि अछि। कार्यक्रम में मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक पार्टी के वरिष्ठ उपाध्यक्ष रामेश्वर राय यादव सर्वोच्चक निर्णय मधेस प्रति सब दिन पूर्वाग्रही होइत आयल आरोप लगौलनि अछि। एहि विषय में जानकी एफएम से बातचीत करैत तमलोपाक उपाध्यक्ष ब्रिखेश चंद्रलाल। ब्रिखेश जी, मतदाता परिचय पत्र के संबंध में सर्वोच्च के जे फैसला आयल छै एहि पर अहाँ के व्यक्तिगत आ अहाँ के दल के प्रतिक्रिया की? देखियौ, सर्वोच्च के ई जे फैसला कहै छी फैसला नहीं छी, ई अंतरिम आदेश एकरा अहाँके घुमा फिरा कऽ आ मधेश विरोधी जे मीडिया छै से एकरा फैसला कहि कऽ मतलब जे छै से अहाँके फैला रहल। असल में ई अंतरिम आदेश छै और एकटा हमसब लोकतंत्र में विश्वास करै छी आ न्यायपालिका में विश्वास करै छी, ताहि माने में हम कहि सकै छी जे हम अंतरिम आदेश के जाबत तक अंतरिम आदेश है ताबत तक के लेल हमरा सब एकरा सम्मान करै छियै। ठीक छै, ओ अपना जगह पर छै, लेकिन एकटा बात कथी छै जे सर्वोच्च के अंतरिम आदेश जे अछि से पूर्णतया संविधान विपरीत है और ऐन के विपरीत है। संविधान के धारा 8 के 1 में साफ साफ स्पष्ट कयल गेल छै जे नेपाल के नागरिक के जकरा नागरिकता छै सेहो आ जकरा नागरिकता नहीं छै लेकिन नागरिकता लेबऽ योग्यता जकरा में छै सेहो, दुनू जे छै से अहाँके नेपाल के नागरिक है। ओहन स्थिति में मानि लिअ अहाँ नागरिकता प्रमाण पत्र के एकदम कंपलसरी अनिवार्य बनाबऽ के निर्णय अहाँके संविधान के विपरीत छै। आ ऐन के जे मतदाता संकलन संबंधी जे ऐन छै तकर दफा 11 में स्पष्ट रूप से कहने छै जे नागरिकता प्रमाण पत्र नहीं छै तही कारण से अहाँ ककरो मतदाता नामावली में समावेश करे के लेल अहाँ रोकि नहीं सकै। तो हमरा कह के तात्पर्य कथी जे संविधान के ऐन के सोझे संशोधन कर देवे के अधिकार सर्वोच्च अदालत के सेहो नहीं छै आ मतलब अहाँ के निर्वाचन आयोग। विकेश जी, अपने सब निर्वाचन आयोग से विगत किछु दिन पहिने अपने सहित एकटा मधेशवादी दल सब गोटा सहमति भेल रहे जे मतदाता नामावली के लेल नागरिकता मात्र एकटा आधार नहि होय, आन कोनो प्रमाण होय तऽ मतदाता नामावली में दर्ता कराल जा सके, नामावली में दर्ता भऽ सके। अपने सब संगे निर्वाचन आयोग सहमति केने रहे, तकर बाद सर्वोच्च के ई फैसला अनाई अपने के की बुझाइ? सर्वोच्च के फैसला ई नहि छै, अंतरिम आदेश अनाई, अंतरिम आदेश आदेश छै। एहि देश में कुछ आदमी खसवादी मानसिकता के आदमी सब छै जे नेपाल के राष्ट्रीयता खाली हमरे में अछि, हमरा हमर जेबी में हमर जिम्मेदारी है, से सोचऽ वाला सोचे। हमरा सब चाहे छी जे नेपाल के राष्ट्रीयता के नया परिभाषा करू, लेकिन ई सब बात बाद के बात छै। बात ई छै जे हमरा सबके समझौता जे भेल रहे से इएह समझौता भेल रहे जे कानून आ ऐन के अनुसार अहाँके चलऽ पड़त, कानून आ ऐन के बात भेलै। अखन सर्वोच्च के अंतरिम आदेश देले हमरा हंसी लगैया, हालांकि सर्वोच्च अदालत सम्मानित अदालत छै, हम सम्मान करै छियै, लेकिन अब न्यायाधीश सबके काज छै जे माने न्यायाधीश सब कोनो ऐनो के संशोधन कर सकै छथि, से बात देखाबऽ लगलखिन। हुनको सब में से वर्चस्ववादी मानसिकता के कोनो कोनो न्यायाधीश में इशारा पड़ि रहल छै। कतौ कतौ से इहो प्रतिक्रिया सब एलै जे ई जे सर्वोच्च के अंतरिम आदेश है से भावनात्मक आदेश से सेहो कतौ कतौ से प्रतिक्रिया। भावनात्मक नहि, माने सर्वोच्च के काज छै जे अहाँके संविधान के ऐन के परिभाषा देनाइ, व्याख्या केनाइ, लेकिन ओ भावना से नहि चलऽ के चाही ने। तऽ एहिठमा तऽ नेपाल में अहाँके जे छै से समतावादी भावना के लोक सेहो छथि, वर्चस्ववादी भावना के लोक सेहो छथि। तऽ हमरा बुझाइया जे ई जे न्यायाधीश जी फैसला केलखिन हँ ओ बढ़िया से संविधान के सेहो अध्ययन नहि कऽ कऽ, ऐन के सेहो अध्ययन नहि कऽ कऽ, और सबसँ हंसी के बात तऽ ई छै जे कनिके दिन पहिले डिवीजन बेंच सँ एहि सम्बन्धी छलफल भेल छलै, जाहिमे अहाँके निर्वाचन आयोग जे छै से अहाँके अपन कहि देलकै जे नहि हम कानून बमोजिम चलब, तऽ ओ अहाँके रीट जे छै से अहाँके तात्काल डिवीजन बेंच में जे बारे में छलफल भऽ गेल छै, ताहि पर अंतरिम आदेश जारी करऽ के अधिकार एकल बेंच के छै कि नहि छै। तऽ ई जे छै से अहाँके माने नेपाली में एकटा कहबी छै कि छोरी कुटी बुहारी तरसाउनी, ई रीटो पड़ल छै मिली भगत में, एहिमे निर्वाचनो आयोग मिलल है, और ई जे अंतरिम आदेश जे एलै या से वही मतलब वर्चस्ववादी मानसिकता के सोच के देखबै। बुझाइया जे बाद में जे छै से अहाँके सर्वोच्च अदालत बुद्धि विवेक से अपन मतलब न्यायाधीश से विवेक पूर्ण ढंग से एकरा मतलब अध्ययन करता संविधान के ऐन कानून के, हमरा विश्वास है, आ न्यायालय सही फैसला करती से हमरा विश्वास है। एकर बाद अंतरिम आदेश के बाद फैसला तऽ भविष्य में हेतै। तमलोपा आ मधेशवादी दल आप की करऽ जा रहा? देखो, तमलोपा आ मधेशवादी दल सबसे पहिले तऽ निर्वाचन आयोग से आग्रह करती जे विवाद जब सर्वोच्च अदालत में चलि रहल छै तऽ ई मतदाता फोटो वाला जे कार्यक्रम अछि परिचय पत्र वाला, तकरा तात्काल स्थगित कयल जाय, संपूर्ण रूप से स्थगित करू। पहिले ई फैसला जे सर्वोच्च में जे विचाराधीन छै तकरा अहाँ आगाँ नहि बढ़ा सकै छी, तऽ हमरा सब एकरा आगाँ बढ़ाबऽ नहि देबै। सर्वोच्च में जे विचाराधीन छै अगर मतलब निर्वाचन आयोग नहि करत तऽ हमरा सब दोसर तरीका से हमरा सब संघर्ष के लेल हमसब बाध्य भऽ जायब और हमसब एहि कार्यक्रम के रोकबै, ताहि दिशा में छलफल चलि रहल छै। दोसर उपाय जे अहाँके संवैधानिक उपचार के सेहो छलफल चलि रहल छै और संवैधानिक उपचार के दिशा में सेहो हमसब आगाँ बढ़ब। कारण देखियौ जे अगर सर्वोच्च के न्यायाधीश सब नागरिकता, नागरिक आ नागरिकता प्रमाण पत्र, ई तीनटा शब्द छै अलग अलग, नागरिकता अलग छै, नागरिक अलग छै, नागरिकता प्रमाण पत्र अलग छै। नागरिकता के अर्थ भेलै सिटीजनशिप, नागरिक के अर्थ भेलै सिटीजन, आ नागरिकता प्रमाण पत्र के अर्थ भेलै सर्टिफिकेट ऑफ सिटीजनशिप। एहि अर्थ के यदि सर्वोच्च के न्यायाधीश कोनो न्यायाधीश नहि मानि कऽ, नहि बुझि कऽ आ सोझे अंतरिम आदेश एकटा जारी करै छथिन तऽ एहि देश के न्यायपालिका पर सेहो प्रश्न चिन्ह उठै छै, विश्वास उठै छै। ताहि दुआरे हमरा बुझाइया जे हम अहीं के एफएम के माध्यम से हम संपूर्ण न्याय सेवा में लागल सब सम्मानित माने और विद्वान न्यायाधीश सबके एहि बात पर आग्रह करऽ चाहै छियनि जे एहि ढंग से हड़बड़ी में अगर फैसला होबऽ लगतै तऽ न्याय व्यवस्था पर से लोक के विश्वास उठि जेतै। अंत में वृखेश जी, अपने सब कते आशावादी छी जे सर्वोच्च के फैसला केहन हेतै, की हेतै? देखो, सर्वोच्च के फैसला तऽ कानून और संविधान के बमोजिम जाही पड़तै, ओहिसँ फाजिल सर्वोच्च नहि। ई जे फैसला भेलै हमरा बुझाइया तात्काल न्यायाधीश जी के ध्यान कोनो दोसर ठाम छलनि होइत, ओ बढ़िया से संविधान के ऐन के अध्ययन नहि केलखिन या कोनो प्रभाव में आबि गेला, ताहि दुआरे अंतरिम आदेश देलखिन और अंतिम फैसला सर्वोच्च के हेतै, नीके हेतै से हम आशा राखि सकै छी। लेकिन नीक हो या बेजा हो, जे न्याय छै, जे सत्य छै, ताहि के लेल हमरा सब आ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी आ हमरा बुझाइया संपूर्ण मधेशवादी दल सब जे छै से अहाँके मतलब एहिके लेल संघर्ष करीब करतै और असली बात, सही बात के स्थापित कइये के छोड़तै। छै। हमरा सब चाहै छी जे सहमति बने, लेकिन जाहि देश में निर्वाचन आयोग न्यायपालिका जे छै से मधेशी सबके संघर्ष में उतारऽ के लेल अहाँके मतलब फाड़ बान्हि लेतै तऽ मधेशी सबके संघर्ष करे के अलावा कोनो उपाय नहि छै। हमरा सब सुनते छियै जे मतलब जे छै जागे जागो हो भैया मधेशी तोरा शासक कहै छौ विदेश, तऽ मानि लिअ विदेशक कहै तऽ कोनो देश हमरा चाही ने, तऽ हमरा सब अपन देश अपने बनायब, तऽ ओहि ढंग के संघर्ष में अहाँके जाही पड़तै। लेकिन हम अखनो आशा रखै छी जे एहि बात के समय पर समाधान भऽ जेतै। बहुत बहुत धन्यवाद बिकेश, जानकी एफएम से बातचीत करबाक लेल धन्यवाद। जानकी एफएम। सभामुख सुभाष चन्द्र नेवाङ राजनैतिक दल सब बीचक तिक्तता के कारण अघन 3 गते संसद में दुखद घटना भेल बतबैत दल सबके आब एहन घटना नहि दोहराबऽ प्रतिबद्धता जनता समक्ष व्यक्त करबाक चाही बतौलनि अछि। राजनैतिक सहमति के प्रयास आगा बढ़ाबक लेल दल सबके आग्रह करैत नेवाङ संसद अधिवेशन बजाबऽ, बजेट के संसद से अनुमोदन कराबऽ आ देश के अस्थायी सरकार देबऽ दल सब बीच एकता भेनाई के विकल्प नहि रहल बतौलनि अछि। राजधानी में आयोजित एकटा कार्यक्रम के संबोधन करैत नेवाङ ई बात बतौलनि अछि। कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी अपने पार्टीक एकमात्र महामंत्री पदक दावेदार रहल बतौलनि अछि। ओ कहलनि बाजार में ककरो हल्ला अयला के बादो ओहि के कोनो अर्थ नहि रहल, अपने एकमात्र महामंत्रीक दावेदार छी। शहरी कोट में एकटा कार्यक्रम के संबोधन करैत ओहि बात बतौलनि अछि। एकटा दोसर प्रसंग में ओ कहलनि पैघ दल सब बीच पैकेज में सहमति भेल तऽ प्रधानमंत्रीक एकमात्र उम्मीदवार रामचंद्र पौडेल के उम्मीदवारी फिर्ता लेबाक लेल कांग्रेस तैयार अछि। नेकपा एमाले पोलिट ब्यूरो सदस्य प्रदीप नेपाल विकास निर्माण के क्रम में राजनैतिक हस्तक्षेप नहीं होबाक चाही बतौलनि अछि। पूर्वी पहाड़ी जिला भोजपुर के दोभान में एकटा स्कूलक नवनिर्मित भवन के उद्घाटन करैत नेपाल राजनैतिक दलक नेता सब विकास निर्माण में हस्तक्षेप कर रहला के कारणे देश में विकास होब नहीं सकल बतौलनि अछि। सरकार के विकास के लेल ग्रामीण क्षेत्र सब में रहि रहल जनता सबके शिक्षाक पहुँच धरि पहुँचाबक चाही हुनक कहल छलनि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। मधेशवादी नेता सब द्वारा नागरिकता बिना मतदाता नामावली संकलन नहीं करक सर्वोच्चक आदेश प्रति आपत्ति। राजनैतिक तिक्तता के कारणे अघन 3 गते संसद में दुखद घटना भेल सभामुख नेवांगक कहब। पार्टीक महामंत्री पदक दावेदार अपने रहल कांग्रेसक नेता सिंहक दावा आ विकास निर्माण में हस्तक्षेप नहीं होबाक चाही एमालेक पोलिट ब्यूरो सदस्य नेपालक कहब। आजुक जानकी समाचार एतै समाप्त होइत अछि। काल्हि भोरे समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार, शुभ राति। अहिना सुनू अहिना झुमू जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।